मम्मी। हाँ बेटा। अहाँ की मंगेलियै हन? हम देखाबै छी अखन ना, जे चीज देखिए इंस्टाग्राम, फेसबुक, व्हाट्सएप सब जगह ना एकर बहुत एड चलै छलै और हीरो हीरोइन सबके देखै छलै सबके, तऽ हमरो मोन कऽ गेल, तऽ हम अखन मंगेलहुँ हन। अहाँके हम देखबै छी हम की मंगेलहुँ हन। हटि जो भाई। हवाई डाल देना इसमें। इतना स्टार्टिंग से पानी दे ई देखियौ। देते। ई छै फॉक्सटेल के अहाँके फेस मास्क छै, जेना उबटन सब लगबै छलियै ने गाँव सबमे, ओकरे एखन बड़ देखै छलियै प्रचार सब, तऽ हम सोचलहुँ हमहूँ मंगा लै छी, हम किया पाछा रहू भाई। ई हम काल्हि ऑर्डर केने छलहुँ और अमेजन पर देख सकै छी। अप्लाई कऽ कऽ बतायब कि केहन छै। फिलहाल एकर देखियौ, मन कर। ई देखियौ पर्पल कलर ई का एहन छै पर्पल कलर के, और एकरा पूरा फेस पर जे छै अप्लाई करबै। ओहिमे के नहि हेतै, पटकी नहि देने छै लगबै लए की नहि देने छै पता नहि। पूरा एकरा मिला कऽ एकरा जे छै से फेस पर हम अप्लाई करबै। ओहिके बाद एकर की रिव्यू हेतै हम जरूर बतेबै। फिलहाल अहूँ सबके ई लेबाके अछि तऽ लऽ सकै छी, पर बड्ड चलती छै। गाँवमे अपना सब लगबै छलियै ने, कोन मिट्टी छलैए, मुल्तानी मिट्टी, ओकर बराबरी शायद ई कऽ रहल छै एखन। तऽ अहूँ सब लगा सकै छी और जरूर ट्राई करू। और जिनका भी चाही कमेंट में लिंक पे भी लिख देब, हम अहाँके एकर लिंक भेज देब और लगेलाके बाद हम रिव्यू जरूर देब। और एतऽ हमर मम्मी फेस पर अप्लाई कऽ रहल छथिन। हाँ, कियाकि अहाँ सबके फेर हम देखायब ने कि हम लेलियै हन तऽ लगाओ रहल छी। जे छै से हम फेस पर अप्लाई कऽ लेलहुँ हन और 10 मिनट कमसँ कम राखै छी, फेर देखै छी फेस पर किछु डिफरेंट होइ छै कि नहि, किछु ग्लो छै कि नहि, फेर हम अहाँके हम बतायब। कियाकि हम बीचमे छलहुँ बीमार और फेस डल भऽ गेल रहए, तऽ सोचलहुँ किया नहि ट्रेंडिंग चीज मंगायल जाय और फेस पर इस्तेमाल कयल जाय। तऽ फेर अहाँ सबके हम देखबै छी एकरा साफ केलाके बाद। और यहाँ देख सकै छियै फेस पर हमर ई बिना फिल्टर के छै और देख सकै छी कते ग्लो आबि गेल छै। तऽ हम तऽ कहब अहाँ सब लऽ सकै छी और जरूर लिअ और ट्राई करू। एकदम ठंडा ठंडा कूल कूल लागि रहल है, एकदम फ्रेश। तन तन